आउ हम सब टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत कार्यक्रम असक इजोत देख रहल छी। यह एकटा सुनियोजित रूप सँ बाइबल के पुस्तक के अध्ययन अछि, जाहि में एहन बहुत स सवाल के जवाब देवल जाय अछि, जेना कि 1 परमेश्वर के छथि? 2 की परमेश्वर सचमुच में हमरा सब के परवाह रखै छथि? 3 परमेश्वर के हमरा जीवन के प्रति की इच्छा छनि? ई बात के कृपया देखू आ सुनू, जाहि सँ परमेश्वर अहाँ के ज्योति बनल रहे। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। जाहि पोथीक अध्ययन हमरा सब आजुक दिन सँ आरंभ कऽ रहलहुँ हेँ, ओहि पोथीक नाम थिक सभोपदेशक। एहि पोथीक लेखक थिकाह प्रभुक भक्त सुलेमान। किएक तऽ आओर केओ एहि पोथीक लेखकक रूपमे सन्मुखमे नहि आबैत छथि आ नहि एहि पोथीक लेखक आओर केओ भऽ सेहो सकैत छथि। एहि तरहक विचारधारा पवित्र पोथीके महान जानकार आ विद्वान लोकसभ कहैत छथिन। सुलेमानक नीति वचनक पोथी आ श्रेष्ठ गीतक पोथी बड्ड रुचिकर अछि। वएह एहि पोथीके रचनिहार सेहो छलाह। हमरा सब देखब जे नीति वचनक पोथीमे सभोपदेशकक पोथीक बड्ड भिन्न अछि। एक बेर ध्यान दियौक, हमरा सब देखब जे नीति वचनक पोथीसँ सभोपदेशकक पोथी बड्ड भिन्न अछि, बड्ड अलग अछि। नीति वचनक पोथीमे सुलेमानक ज्ञानक विषयमे बतायल गेल अछि, जे कालांतरमे हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक ज्ञान अछि। आर एहिठाम एहि पोथीमे हमरा सब सुलेमानक मूर्खताक विषयमे सीखब जे सुलेमान ओतेक बुधियार भऽ कऽ कोनाक मूर्ख बनि गेल रहथि। सभोपदेशकक सुलेमानक नाटकीय आत्मकथाक प्रस्तुतिकरण कयल जा सकैछ। एक बेर आर दियौक कि सभोपदेशकक पोथीक सुलेमानक नाटकीय आत्मकथाक प्रस्तुतिकरण बाजल जा सकैछ, जहन ओ परमेश्वरसँ दूर भऽ गेल छलाह। किएक तऽ मनुख जहने परमेश्वरसँ दूर भऽ जाइत छथि, हुनका मनमे, हुनका जिंदगीमे नाटकीय अवस्था आबैत छनि आर ओ नाटक करनाइ आरम्भ कऽ दैत छथि। सभोपदेशक एकटा दार्शनिक आर एकटा प्रवक्ताक दिस इशारा करैत अछि। ध्यान दियौक, सभोपदेशकक पोथी एकटा दार्शनिक आर एकटा नव प्रवक्ताक दिस इशारा करैत अछि। हम तऽ बाजब जे एकटा दार्शनिक दिस तऽ इशारा करते अछि, मुदा ई इशारा करैत अछि कि हमरा सबके आकारान्त भऽ कऽ नहि, मुदा हमरा सबके साकारान्त भऽ कऽ सकारात्मक दृष्टिके अपना कऽ अपन यीशुक संगे जिंदगी बितेबाक अछि। पवित्र बाइबलक कोनो पोथीके बुझबाक इएह एकटा औचित्य अछि जे एहि पोथीके एहि द्वारे पवित्र पोथीमे शामिल कयल गेल अछि, जाहिसँ हमरा सब परमेश्वरक ज्ञानक सीखी। सोझ गपमे एक पंक्तिमे इएह उत्तर अछि। पोथीक दर्शन की अछि, अर्थात एहि पोथीक उद्देश्य की अछि? किएक एहि पोथीके पवित्र बाइबिलमे सम्मिलित कयल गेल अछि? प्रत्येक पोथीक अपन अपन दर्शन आर अपन अपन उद्देश्य रहैत अछि। प्रभु परमेश्वरक अलावा ई एकटा मानवीय दर्शन सेहो थिक। ध्यान दियौक, प्रभु परमेश्वरक अलावा एकटा मानवीय दर्शन सेहो अछि आर ई पोथी ओहि उद्देश्यक पूरा करैत अछि। किएक तऽ सभोपदेशकक नामक पोथी ऊपर एहि बातक बतायल जा सकैछ बा एहि तरहक अभिव्यक्तिके बतायल जा सकैछ जे हमरा सब आजुक युगमे होइत आ घटनाक्रमके देखैत छी। मुदा ई बात हमरा सभक डेरा दैत अछि जे एहि पोथीके नैतिक रूपेँ अर्थात सैद्धांतिक रूपेँ कोन तरहेँ हमरा लोकनि सीख सकैत छी आर ओ सब एहि पोथीसँ अपन जिंदगीमे कोन तरहक नमूना लऽ सकैत छथि, कोन तरहक बातक सीख सकैत छथि। एहि पोथीक उदाहरण दोसर सामान्य बातक लऽ कऽ हमरा लोकनि सीख सकैत छी जे प्रभुक दीनताक प्रस्तुतिकरण करैत अछि। मुदा एहि पोथीमे एहि बातक सेहो हमरा लोकनि सीखैत छी कि जे केओ वास्तवमे प्रभुसँ अलग भऽ जाइत छथि, अर्थात जिनक जिनगी प्रभुक संगे नहि छनि, हुनक जिनगी कतेक कुपित भऽ जाइत छनि, कतेक खराब भऽ जाइत छनि। मनुख परमेश्वरक बिनु, ध्यान दियौ, मनुख परमेश्वरक बिनु आनन्दित रहबाक प्रयास जँ करताह तो आनन्दित नहि भऽ सकैत छथि। सोझ गपमे परमेश्वरक बिनु मनुख आनन्दित नहि भऽ सकैत छथि, किएक तऽ ओ आनन्दक सोता थिकाह आ प्रभु यीशु मसीहके बिनु, परमेश्वरक बिनु केओ आनन्दित नहि भऽ सकैत छथि। किएक तऽ सभोपदेशकक पोथीमे परमेश्वर सुलेमानक सबसँ नीक मनुखक विषयमे बताबैत छथिन। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि वएह सुलेमान जिनका पिता परमेश्वर संसारक सबसँ मजगूत, सबसँ शक्तिशाली आ सबसँ धनिक राजाक रूपमे प्रस्तुत कयने छलाह, अर्थात हुनका बना देने छलखिन, हुनक ज्ञान परमेश्वरक ज्ञानसँ अलग भऽ जाइत छनि। किएक तऽ ई पोथी सुलेमानक सबसँ बेसी बुद्धियार मनुख होयबाक कथाके स्वीकार करैत छैक। किएक तऽ ओहिठाम बतायल गेल अछि कि सुलेमानक सबसँ बेसी बुद्धि पिता परमेश्वर दऽ देने रहथि, किएक तऽ सुलेमान पितासँ बुद्धिके मांग कयने छलखिन। बड नीक आओर वास्तविक बात इएह थिक कि हमरा सब अनेरे व्यर्थमे एम्हर ओम्हर ताकैत छी आ वास्तविक ज्ञानसँ स्वयंके फरक कऽ कऽ राखैत छी। एहिठाम अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि हुनक स्वाभिमान जागृत भेलैक, प्रभुक संगे हुनक प्रेम जागृत भेलनि आर हुनका ज्ञान भेटल रहनि। मुदा कालांतरमे हुनक ज्ञान शनै शनै घमंडक रूप धारण कऽ लेलकै। ओ ततेक विश्लेषण करनाइ आरम्भ कऽ देलनि कि हुनक विश्वास कमजोर भऽ गेल रहनि। एहि कारणे ओ पितासँ अलग भऽ गेल छलाह कने कालक लेल, आर ओहि कालमे पिता जे किछु हुनकासँ लिखौलनि वएह एहि पोथीमे संग्रहित अछि। जे बात आजुओक युगमे ओतबे प्रासंगिक अछि जतेक ओहि कालमे छलैक कि मनुख बिनु परमेश्वरक सहायताके किछु नहि कऽ सकैत छथि, किछु बाजि सेहो नहि सकैत छथि। परमेश्वर अयुबक एकटा धर्मी मनुखक रूपमे देखैत छथि। एहि बातक हमरा लोकनि जहिया अयुबक पोथीके अध्ययन करैत छलहुँ हेँ सिखलहुँ हेँ। आर सभोपदेशकक पोथीमे ओ सुलेमानक बुद्धिमान मनुखक रूपमे देखने छथि, मुदा ओ परमेश्वरक व्यर्थमे नहि बुझलाह, मुदा परमेश्वर हुनका जिनगीमे आबि कऽ हुनक जिनगीमे काज केने रहथि। हमरो सब कहियो कहियो परमेश्वरक काजक जहन हमरा सभक जिनगीमे अनेरे कहियो भऽ जाइत अछि हुनक कृपाक कारणे, तऽ हमरा सब स्वयंके बहुत पैघ बुझनाइ आरम्भ कऽ दैत छी आ बहुत बेसी ज्ञानी सेहो बुझनाइ आरम्भ कऽ दैत छी। आ एहि पोथीमे धर्मशास्त्रक ज्ञान आर सामान्य विधाक ज्ञान सेहो लुकायल अछि। किछु लोकक या बातक सिखबाक अछि, अर्थात जे केओ जतेक लोक अपन नजरीमे विद्वान छथि ओ प्रभुक नजरीमे मूर्ख छथि। सोझ गपमे कि जे केओ अपना आपके दुनियाक नजरीमे विद्वान बुझैत छथि ओ परमेश्वरक नजरीमे मूर्ख छथि। अहाँके प्रभुक नजरीमे नीक बनबैके अछि, अहाँके नीक बनबाक अछि, अहाँ नीक बनू, यह उद्देश्य एहिठाम परमेश्वरक छनि। यह आवश्यकता सेहो आजुक युगक अछि। सभोपदेशकक पोथीमे हमरा सब एहि बातक देखै छी जे बिनु यीशुक अहाँ वा केओ किछु अपन जिनगीमे नहि कऽ सकैत छथि आ नहि केओ अपन जिनगीमे संतोष प्राप्त कऽ सकैत छथि आ नहि केओ अपन जिनगीमे संतुष्टिक अवस्थामे हुनका बिनु रहि सकैत छथि। सम्पूर्ण संसारक जीतलाक बादो केओ बिनु प्रभु यीशु मसीहके स्वयंके संतुष्ट नहि कऽ सकैत छथि। ध्यान दियौक, सम्पूर्ण संसारक जीतलाक बादो केओ बिनु प्रभु यीशु मसीहके स्वयंके संतुष्ट नहि कऽ सकैत छथि। हुनक प्यारक बिनु केओ संतोषक अनुभूति नहि कऽ सकैत छथि। हिनक अवस्थामे आबि सकैत छथि आ नहि ओहि अवस्थामे जाकऽ केओ रहि सकैत छथि। एहि तरहक शान्ति दिअवला वएह छथिन। किएक तऽ पिता परमेश्वर एहि बातक ज्ञान एहि पोथीके माध्यमसँ देलनि कि मान लियौ अहाँके सब किछु भेट गेल आ प्रभु यीशु मसीह नहि भेटल तऽ सब किछु व्यर्थ अछि। एहि शब्दक प्रयोग एहि पोथीमे बेर बेर कयल गेल अछि। लगभग 37 बेर एहि शब्दक प्रयोग कयल गेल अछि कि सब किछु व्यर्थ अछि आ मनुख एहि तरह मुहावरा बनि जाइत छथि जिनका जिंदगीमे प्रभु नहि छनि। आर एहि पोथीमे सुरुज शब्दके प्रयोग आ सुरुज शब्दके अधीनताके प्रयोगक चर्चा 29 बेर कयल गेल छैक। आर एहि पोथीमे एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि एकटा आओर मुहावराके प्रयोग बेर बेर कयल गेल अछि, हम अपना हृदयमे कहलहुँ हेँ। लिख कऽ राखि लेब, किएक तऽ हमरा लोकनि एहि पोथीके अध्ययन आरम्भ कऽ चुकल छी, तऽ ई तीनो बात हमरा सभक एहि पोथीके अध्ययनमे मदद करत। एहिठाम बतायल गेल अछि कि हम अपन हृदयमे कहलहुँ हेँ। ई बात मनक आओर हृदयक अवस्थाक अनावरण करैत अछि। एना तऽ सुलेमान एहि उपसंहार शब्दक उत्तेजनात्मक दृष्टिकोणसँ नहि लैत छथि, मुदा प्रेरणाक स्रोतमे सेहो नहि लैत छथि, मुदा ओ बाजैत छथि कि सब किछु व्यर्थ अछि। एहि बातक प्रयोग बेर बेर एहि पोथीमे भेल अछि। एहि तीनो बातक प्रयोग बहुत बेर एहि पोथीमे कयल गेल अछि। हम अपन हृदयसँ कहलहुँ हेँ, सूरजक अधीनमे आर व्यर्थ। याद रखब, हम अपन हृदयसँ कहलहुँ हेँ एकटा मुहावरा, दोसर अछि सूरजक अधीनमे, आ तेसर अछि सब किछु व्यर्थ अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि एहि पोथीके एहि तीनो शब्दक विशेषतामे हमरा लोकनि परमेश्वरक वचनक अध्ययन कऽ रहल छी। एहि पोथीके अर्थात सभोपदेशकके पोथीके मुख्य समस्या एहि तरह अछि, आर एहि तरहक हमरा लोकनि एहि तरह एहि पोथीके विभाजित सेहो कऽ सकैत छी। पहिल, समस्याके अभिव्यक्ति। ध्यान दियौक, समस्याके अभिव्यक्ति सब किछु व्यर्थ अछि। अध्यायके एक अध्यायके एक पदसँ लऽ कऽ 3 पद धरि ई पहिल प्रभाग भेल। दोसर प्रभागमे हमरा लोकनि देखैत छी जाय बातक अनुभव कयल गेल। ध्यान दियौ, जाय बातके अनुभव कयल गेल एहि पोथीके दोसर प्रभाग थिक। एहि बातक अहाँ देख सकैत छी अध्याय 1 के 4 पदसँ लऽ कऽ 12 अध्याय के 12 पद धरि। एहि सब बातमे संतोषक खोजनाइ, एहि सब बातमे संतुष्टिके खोजनाइ, संतोषक खोजनाइ। पहिल, विज्ञानक अध्ययन 1 अध्याय के 4 पदसँ लऽ कऽ 11 पदमे। दोसर बात, बुद्धिमानी और दर्शनक अध्याय 1 अध्याय के 12 पदसँ लऽ कऽ 18 पदमे। तेसर बात, आनन्दक अध्याय 2 अध्याय के 1 पदसँ लऽ कऽ 11 पदमे। ओकरा बाद भौतिकवादिता अध्याय 2 12 पदसँ लऽ कऽ 26 पदमे। तकरा बाद पाँचम बात अछि विचारवाद। एहि अध्यायके एहि बातक अहाँ देख सकैत छी अध्याय 3 में 1 पदसँ लऽ कऽ 15 पदमे। छठम बात, मिथकवाद। ध्यान दियौ, मिथकवाद एहि बातक अहाँ देख सकैत छी तेसर अध्यायके 16 पदमे आ तकरा बाद 4 अध्यायके 16 पदमे। तकरा बाद आगाँ देखैत छी सातम बात, धर्म। एहि बातक अहाँ देख सकैत छी 5 अध्यायके 1 पदसँ लऽ कऽ 8 पदमे। आगाँ नवम बातक जे हमरा लोकनि देखैत छी ओ थिक धन। अर्थात एहि बातक अहाँ देख सकैत छी 5 अध्यायके 9 पदमे आ तकरा बाद 6 अध्यायके 12 पदमे। आगाँ 11 बात जे अछि ओ थिक नैतिकता। अर्थात एहि बातक अहाँ अध्याय 7 में देखब 1 पदसँ लऽ कऽ 12 पदमे आ तकरा बाद 12 अध्यायके 12 पदमे। आगाँ जे हमरा लोकनि 12 बातक देखैत छी ओ थिक अनुभावक प्रतिफल। दोसर गपमे अनुभवक के प्रतिफल। एहि बातक अहाँ देख सकैत छी 12 अध्यायके 13 आर 14 पदमे। एहि तरह हमरा लोकनि देखलहुँ हेँ कि एहि पोथीमे कोन सब बातक के नीक रीतिसँ बतायल गेल अछि। सभोपदेशकक पोथी राजा सुलेमानक आत्माक कथन अछि। जहन ओ परमेश्वरसँ दूर भऽ गेल छलाह, नीति वचनक पोथी सुलेमानक बुद्धिके प्रकट करैत अछि। ठीक ओही तरह एहि पोथीमे हुनक मूर्खताक बखान कयल गेल अछि। एहि पोथीक कोनो यथा और अन्यथाक कथात्मक दृष्टिकोण एहिठाम नहि अपनावल गेल अछि। लेखक एहिठाम बाजि रहल छथि कि ई पोथीमे कोनो किछु बातक वा कोनो एहन वाक्यांशक संग्रह मात्र नहि थिक, मुदा एहि पोथीक आरम्भ समस्याक बखानक साथ होइत अछि। एहि संसारमे सब किछु व्यर्थ अछि। तकरा बाद हमरा सब अनुभव देखैत छी सुलेमान बहुत प्रकारक सँ संतोष प्राप्त करबाक उपाय खोजैत छथि, अर्थात जिंदगीमे संतुष्टि भेटैके एहि बातक लेल ओ बहुत तरहके प्रयास करैत छथि, बहुत तरहके अनुभव करैत छथि, जेनाकि प्रकृतिसँ, विज्ञानसँ आओर तरह तरह बुद्धिसँ, दर्शनसँ ओहि बातक खोजैत छथि। तकरा बाद एहि पोथीक जे आखिरी पदमे हमरा लोकनि देखलहुँ हेँ ओ थिक अनुभव, अर्थात अपन जिंदगीके अनुभवसँ ओ संतुष्टिके खोजैत छथि। ई अनुभव अछि मनुक्खके, ओ एहि बातक एहिठाम ओ देखैत छथि आ ओ कहैत छथि कि सूर्यक अधीनमे आबि कऽ हमरा लोकनि एहि बातक खोजैत छी। हम अहाँके बताबी, सूर्यक अधीनक एहिठाम अर्थ अछि कि एहि संसारक लोकक अधीनमे रहि कऽ आ संतुष्टिके खोजनाइ। एक बेर ध्यान दऽ दियौक, सूर्यक अधीनताक अर्थ इएह होइत अछि कि एहि संसारक लोकक अधीनतामे रहि कऽ, एहि संसारक शक्तिक अधीनतामे रहि कऽ संतुष्टिके खोजनाइ, संतोषक खोजनाइ। पवित्र शास्त्र परमेश्वरक प्रेरणासँ रचल गेल अछि, तहन ओ बड्ड आनन्दक कथा अछि कि हमरा लोकनि एहि पूर्णताके अनुभव करी, हमरा लोकनि एहि पूर्णताके बुझी। एहिके बादो हमरा सबके पक्का विचार रखबाक अछि कि हमरा सब गोटेके मन पवित्र रहैक, हमरा सब गोटेके मन यहूदा अस्करियोतीके मन नहि भऽ जाइक। ध्यान दियौक, हमरा सभक मन पक्का रहैक, हमरा सभक मन पवित्र रहैक, हमरा सभक मन यहूदा अस्करियोतीके मन नहि भऽ जाइक। जेना ओ प्रभु यीशु मसीहके धोखा दऽ देलनि, ओ संतोष खोजैत रहत धनमे। ओ बुझलखिन कि प्रभुसँ बेसी हमरा संतोष भेटत धनमे, तैँ ओ मात्र 30 टा सिक्काके लेल प्रभु यीशु मसीहके धोखा दऽ देलनि। संतोष कोनो तरह मनुख प्राप्त नहि कऽ सकैत छथि जाबे धरि हुनका मनमे, हुनका हृदयमे, हुनका जिंदगीमे परमेश्वरक सामर्थ्य, परमेश्वरक प्रेम नहि आबि जेतैक। एहि बातक बड स्पष्टताके साथ एहि पोथीमे बतायल गेल अछि। इएह सत्य अछि, इएह सत्यक प्रेरणा सेहो अछि, इएह सत्यक लऽ कऽ हमरा सब गोटेके बढ़बाक अछि। यरूशलेमक राजा दाऊदक पुत आर उपदेशकक वचन। सभोपदेशकक पोथी के पहिल अध्याय के पहिल पद एहि तरह कहैत अछि। पहिल पद एहि बातक स्पष्ट कऽ दैत अछि जे एहि पोथी के रचनिहार प्रभुक भक्त सुलेमान रहथि, किएक तऽ दाऊदक यैह बात हुनक रहनि, अर्थात ई दाऊदक पुत छलाह जे यरूशलेमक राजा भेलाह दाऊदक बाद। एहिठाम वएह दार्शनिक छथि। हमरा सब तऽ जानै छी जे हुनक बुद्धि देवल गेल रहनि, अर्थात हुनका बुद्धि भेटल रहनि। हमर विचारमे जे बुद्धि सुलेमानक देवल गेल रहनि ओ कनेक हटि कऽ देवल गेल रहनि। हुनक विचार बड महान भऽ गेल रहनि, किएक तऽ परमेश्वर हुनका सबसँ बेसी समृद्ध राजाक रूपमे प्रस्तुत कऽ देने रहथि। हमरा सब कल्पनो नहि कऽ सकैत छी ओतेक बातक ज्ञान सुलेमानके पिता परमेश्वर दऽ देने रहनि, हुनका आनन्दित कऽ देने रहनि, हुनक आत्माके खूब परिपूरित कऽ देने रहनि। मुदा परमेश्वरसँ ओ अलग भऽ कऽ कनेक कालक लेल अपन बुद्धिसँ, अपन ज्ञानसँ ई खोजनाइ आरम्भ कऽ देलनि कि हम स्वयंके संतुष्ट कऽ सकैत छी कि नहि। मुदा पवित्र पोथी कहैत अछि जे ओ एहि बातक लेल मांग नहि कयने रहथि, ओ प्रार्थना कयने रहथि। देखियौ पहिल राजाक पोथी तकर 3 अध्याय आ पद 9 मे एहि बातक स्पष्टीकरण कयल गेल छैक। अहाँ अपन दासके, ध्यान दियौ, अहाँ अपन दासके अपन प्रजाक न्याय करबाक लेल समझक एहन शक्ति दिअ जाहिसँ हम भला कऽ सकी आ तकर चिन्ह हम देखा सकी, किएक तऽ के एहन छथि जे अहाँक अतेक पैघ प्रजाक न्याय कऽ सकैत अछि। एहिठाम सुलेमान अपन प्रभु परमेश्वरसँ, अपन उद्धारकर्तासँ, अपन सृष्टिकर्तासँ ज्ञान मांगि रहल छथि। एहि बातक अध्ययन हमरा लोकनि कयने छलहुँ हेँ पहिल राजाक पोथी तकर 3 अध्याय आ तकर 9 पदमे। एहिठाम हमरा सब देखलहुँ हेँ जे सुलेमान परमेश्वरसँ मांगि रहल छथि कि अहाँक अतेक पैघ प्रजाक न्याय अहाँक बिनु के कऽ सकैत छथि, तैँ अहाँ हमरा एहन ज्ञान दिअ जाहिसँ हम धर्मक अनुसार अहाँक प्रजाक संगे न्याय कऽ सकी। यह बात आजुओक दिनमे हमरा सब गोटेके सिखबाक अछि। इफिसियोक पोथी तकर 1 अध्याय आ तकर 3 पदमे सेहो एहि बातक हमरा लोकनि देखैत छी। जँ अहाँक लग पोथी अछि तऽ हमरा संगे देखियौ। हमर प्रभु यीशु मसीहके परमेश्वर ओहि पिताके धन्यवाद हुएक जे ओ हमरा यीशु मसीहमे स्वर्गीय स्थानमे सब प्रकारक आशीष देने छथि। इफिसियोक पोथी 1 अध्याय के 3 पद। एक बेर आर देखियौक। हमर प्रभु यीशु मसीहके परमेश्वर आर पिताके धन्यवाद हुएक जे ओ हमरा मसीह यीशुमे स्वर्गीय स्थानमे सब प्रकारक आशीष देने छथि। इफिसियोक पोथी 1 अध्याय 3 पद। उपदेशकक ई वचन अछि जे सब किछु व्यर्थे व्यर्थ अछि, सब किछु व्यर्थ अछि। सभोपदेशकक पोथी 1 अध्याय के 2 पद एहि तरह आरम्भ होइत अछि। बहुत लोक पढ़ि कऽ निराश भऽ जाइत छथि कि ई तऽ निराशाके पोथी थिक, एहिमे तऽ खाली निराशाके शून्यताके बात बतायल गेल अछि। एहिठाम व्यर्थ शून्यताके दिस, खालीपनक दिस दर्शाबैत अछि, इशारा करैत अछि। कोनो उद्देश्य आर कोनो अर्थक बिनु जिनगीक अर्थ व्यर्थ अछि। बात ठीक अछि। मान लियौ अहाँके जिनगीमे यदि परमेश्वर नहि छथि, जँ अहाँके जिनगीक आधार प्रभु यीशु मसीह नहि छथि, जँ अहाँ अपन जिनगीक आधार स्वयं सृष्टिकर्ताके नहि बनेलहुँ हेँ, तकर मतलब इएह भेल कि सब किछु व्यर्थ अछि। एहिठाम परमेश्वरक ज्ञान एहि पोथीसँ इएह भेटैत अछि। अर्थात अहाँक जन्म जे भेल, अहाँक जे पिता परमेश्वर एहिठाम पठौने रहथि से व्यर्थ भऽ गेल बा भीड़क भीड़क जकाँ अहाँ कोनो बातक नहि सीख सकलहुँ हेँ। जेना भीड़क भीड़ आबि कऽ एहिठामसँ चलि जा रहल अछि, अहूँ ओही तरह एहिठामसँ चलि जा रहल छी। सुलेमानक नीति वचनक पोथी मे बुद्धिक पराकाष्ठाके देखाओल गेल अछि। आर हमरा लोकनि आउ एकटा पदक देखी। उपदेशक क ई वचन अछि जे सब किछु व्यर्थे व्यर्थ अछि, सब किछु व्यर्थ अछि। एहिठाम व्यर्थता शून्यताक दिस आ तकर खालीपनक बखान कऽ रहल अछि। इएह बातक हमरा लोकनि सुलेमानक एहि पोथीमे बेर बेर देखैत छी। अर्थात सभोपदेशक पोथीमे एहि बातक दर्शन हमरा लोकनि बेर बेर कऽ रहल छी। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ हमर विदा होइके बेरा भऽ गेल अछि। जेना अहाँ सब हमरा एहिठाम पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैत।